नमस्कार, हम श्याम सुंदर शशि। अखन जानकी मंदिर दुल्हिन जकाँ सजाओल गेल छै। अवसर छै राम जानकी विवाह महोत्सव। राम जानकी विवाह महोत्सव पूर्ण मिथिलावासी सीता के अपन बेटी बुझै छथिन आ राम के जमाय, तैं राम जानकी विवाह महोत्सव अत्यंत धूमधाम के संग मनाओल जाइए। जनकपुर में ई महोत्सव 7 दिवसीय होइ छै। गुरु विश्वामित्र संगे लक्ष्मण आ राम जनकपुर आयल रहै छथिन। पहिल दिन राम लक्ष्मण जनकपुर नगर दर्शन करै छथि, दोसर दिन फुलवारी लीला होइ छै, तेसर दिन धनुष यज्ञ, चारिम दिन तिलकोत्सव, पाँचम दिन मटकोर मटकोर तथा शुभ विवाह आ तकरा बाद राम के लेबा कऽ कऽ बरियाती सबके विदा कयल जाइ छनि। फुलवारी लीला जे शुक्र दिन सम्पन्न भेल ओ अत्यंत मनोरम होइए। फुलवारी लीला के माने भेलै जे राम आ सीता के पहिल बेर भेल भेंट, पहिल बेर भेल मिलन फुलवारी में भेल रहनि, जे अखन फुलहर में अछि। फुलहर आ गिरजा स्थान एकेटा गाम भेलै, जाहिठाम राजा जनक के फुलवारी रहनि आ ओहिठाम हुनका सबक कुलदेवी जे गिरजा के मंदिर सेहो रहनि। जखन राम आ लक्ष्मण फुलहर अबै छथिन तऽ राजा जनक के फुलवारी देख कऽ ओ सब अत्यंत हर्षित होइ छथि। राम लक्ष्मण फुलहर किया अबै छथिन? चूँकि ओहिठामसँ 5 किलोमीटर पूरब में विश्वामित्र जी के आवास रहनि। स्वामित्र माने जकरा हमसब बिसौल कहै छियै, तऽ हुनका गुरु आज्ञा भेल रहनि जे पूजा वास्ते फूल तोड़ि कऽ लाउ। आहे पलिनिया जागू जागू आहे पलिनिया मलिया जगा बेला जागू जागू आहे मलिनिया मलिया जगावेला हे जागू जागू आहे मलिनिया मलिया जगा बेला जागू जागू आहे मलिनिया मलिया जगावेला हे तू बेल भी साधे तू बेल भी साधे तऽ ओ जनक के फुलबाड़ी फुलहर में फूल तोड़ आयल रहथि आ जखन दुनू भाई राजा जनक के फुलबाड़ी देखलखिन, गोस्वामी तुलसीदास जी कतेक सुंदर शब्द में लिखी छथिन जे कहै छथिन जे भूप बाग बड़ देखहु जाई, जह बसंत ऋतु रही लुभाई, लागे बिटप मनोहर नाना, बरन बरन बड़ बेली बिताना। फुलबाड़ी देखै छथिन तऽ फुलबाड़ी के मध्य में एकटा सरोवर छै। महाकवि तुलसीदास जी कहै छथिन मध्य बाग चरु सोह सुहावा, मणि सोपान विचित्र मनावा, विमल सलिलु सरसीज बहुरंगा, जल खग कुजत गुंजत भिंगा। एकरा बाद कहै छथिन जे बाग तरागु बिलोकी प्रभु, हरखे बंधु समेत, परम रम्य आराम यहू, जो राम ही सुख देत। बाग ये थी मैया, ये थी मैया, ये थी मैया सुने रघुबाग में अलबेला राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुवर आयो जी। जे जखन राम आ सीता के मिलन पहिल बेर फुलबाड़ी में होइ छै, एहि बात के महाकवि तुलसीदास जी कतेक सुंदर ढंग सँ जे वर्णन केने छथिन। ओ कहै छथिन लोचन मगरा महि उड़ आनी, दिन्हे पलक कपाट सयानी, जब सिय सखिन प्रेम बस जानी, कही न सकही किछु मन सकुचानी। जे रामचंद्र जी के जखन सीता जी अपना आँखि से देखलखिन, देख कऽ अपन आँखि के कपट जे बंद कऽ लेलखिन, माने हम अहाँके अपना आँखि में राखि लेलहुँ, मन में राखि लेलहुँ। सुंदर शब्द के प्रयोग छै। लोचन मगरा महि उड़ आनी, दिन्हे पलक कपाट सयानी, जब सिय सखिन प्रेम बस जानी, कही न सकही कछु मन सकुचानी। कविश्वर चन्दा झा विरचित मिथिला भाषा रामायण सेहो एहि प्रसंगके बहुत सुन्दर जकाँ जे वर्णन भेल छै। महाकवि चन्दा झा लिखै छथिन, जखन सीता रामके पहिल बेर मिलन होइ छनि, सीता राम चंद्र मुख हेरी, अनिमिख आँखि निमिख नहि फेरी, प्रेम विवश बिसरल मन सोच, लोचन त्यागल पल संकोच, राम हुका नहि चित चैतन्य, साहस संचर नरवर धन्य। जे एहि तरहें राम आ सीता के बीच पहिल मिलन भेल रहनि। फुलबाड़ी लीला के जानकी मंदिर से उत्तर जे विवाह मंडप छै ताहिमे प्रत्येक वर्ष भव्यताक संग राम आ सीता के आकृति बना कऽ जे गीत नाद के संग आ नाट्यात्मक शैली में मंचन कयल जाइ छै, जाहिमे हजारों श्रद्धालु सहभागी होइ छथि। काल्हिखन सेहो राम सीताक पहिल मिलन जकरा समारोह के आयोजन भेल छल, राम जानकी विवाह महोत्सव चलिए रहल अछि। शुक्र दिन फुलबाड़ी लीला भेलैए, शनि दिन धनुष यज्ञ हेतै, रवि दिन तिलकोत्सव, सोम दिन मटकोर आ मंगल दिन सुविवाह हेतै। और विषय वस्तु लऽ कऽ दोसर दिन आयब। आइ एतबे, नमस्कार।